आइ पंडितजी के आंगन मे हुलमाइल उठल छनि, कारण जे एकटा पाहुन आबि गेल छथिन, सेहो विशिष्ट लोक, दुलापुरक चौधरी। हुनक सेवा सत्कार मे कोनो भांगठ नहि होबक चाही। परन्तु समस्या ई जे पंडितजी के कचहरी के काज सँ एखन लहेरियासराय जेबाक छनि। आब की हो? पंडिताइन कहलथिन, और ओरियान तऽ हमरा लोकनि सबटा कऽ देबनि। एकटा भाँटा अदौरी भऽ जेतनि, चारि पर सजमनि छैहे, भटबर हेतनि, तिलकोरक पात तोड़ि देबनि, तखन बड़ी, बड़, पापड़, तिलौरी। परन्तु भारी बात तऽ ई जे भोजनक तहु बजाबय के जेतनि? पंडितजी किछु सोचि कऽ बजलाह, जखन सबटा पीढ़ी पान ठीक भऽ जाय तखन बचनू के कहबै बजा अनतै। 5 वर्षक अछि तेँ की बेस छिटगर अछि। की हो बचनू, पाहुन के बजा अनबू ने? कहियौन चलू खाय लेल, तखन हम तोरा लेल बाजारसँ लड्डू नेने अयबह। ई कहि पंडितजी बचनू के चुम्मा लेलथिन और पनही पहिर दलान पर अयलाह। चौधरी जी के कहलथिन, चौधरी जी, कहैत तऽ संकोच होइत अछि, परन्तु एहन संजोग जे आइये एकटा मामलाक तारीख छैक, से हमरा 10 बजे कचहरी पहुँचब जरूरी अछि। अपने के एतऽसँ एसगर छोड़ि कऽ जायब तऽ महा अनर्गल लगैत अछि, परन्तु कयल की जाय? हम सायंकाल धरे आपस आबि जायब यदि अपनेक आज्ञा हो तऽ। चौधरी जी कहलथिन, नहि नहि, कोनो बात नहि, अपने अवश्य गेल जाउ। ई तऽ हमर अपन घर थिक और धियापुता छैहे, संध्याकाल फेर गप हेबे करतै। अपने कोनो बातक चिंता नहि कयल जाय, गेल जाउ। पंडितजी पुनः एक बेर उचितो क्षमा प्रार्थना करैत झटकल कचहरी दिस विदा भेलाह। आब आंगनक हाल सुनू। पंडिताइन चारू दियादनी मिलि भानस भात मे जुटि गेली। ओसरा पर छनन मनय होबय लागल और थोड़बे काल मे बड़, बड़ी आ तरुआ के पथार लागि गेल। चारू जनी तेहन अपस्याँत रहथि जे किनको अपन देहक होश नहि रहनि। मुँहो धोबाक अवकाश नहि छलनि। परन्तु घरक पुतोहु कर्णपुर वाली कनियाँ अविचलित भावसँ स्नान कऽ अपन केश थकरि रहल छलीह। ई देखि सासु लोकनि अपना मे कनखी मटकी चलाबय लगलीह। आशय ई जे हमरा लोकनिक तऽ फाटि रहल अछि और हिनका ये सीटक बेर छनि। परञ्च कनियाँ के स्वभाव सबके जानल छलनि तेँ किनको जोरसँ बजबाक साहस नहि भेलनि। दलान पर पाहुन के भक्क लागि गेल छलनि। बचनू कोम्हरोसँ खेलाइत धुपाइत ओहिठाम पहुँचि गेलाह। हुनका हरलनि ने फुरलनि, पाहुन के पैर धऽ उठाबऽ लगथिन। ओ पाहुन, सुतले रहब? खाय लेल नहि चलब? चौधरी जी धड़फड़ा कऽ आँखि मिरैत उठलाह। पुछलथिन, की भऽ गेलैक? बेस चलू। चौधरी जी पैर मे खराम ताकय लगलनि, परन्तु से नहि छलनि। एखन घरबैया रहैत तऽ एहन त्रुटि नहि होइत। ई सोचैत चौधरी जी खालिए पैर बचनू संग विदा भऽ गेलाह। ओम्हर आंगन मे ककरो खबर नहि जे बचनू पाहुन के बिझो करेने आबि रहल छथि। फलस्वरूप तमाशा लागि गेल। ओसारा पर नभत वाली पलथा लगौने सजमनि के चक्का कटैत छलीह। एकाएक देखैत छथि जे बीच आंगन मे पाहुन ठाढ़ भेल छथि। ई देखितहुँ ओ पड़ेली। भारी भरकम शरीर तलमलाइत दौड़ली, से बिसहत वाली से टकरा गेली। दुनू गोटा के नाक थौआ भऽ गेलनि। भटसिम्मर वाली घाट फनैत छली, ओहो पड़ेली। पंडिताइन आंगन मे पीढ़ी पर बैसि नहाइत छली। एक लोटा पानि देह पर देने रहथि और दोसर लोटा ढारैत रहथि, ताबत ई काण्ड उपस्थित भऽ गेल। ओ जहिना भीजल रहथि तहिना लत्ते फत्ते फजुआर दिस पड़ेली। एक क्षण मे एहन भगदड़ मचि गेल जेना कोनो बाघ आबि गेल हो। चौधरी जी बीच आंगन मे किंकर्तव्यविमूढ़ ठाढ़ छलाह। पाछाँ फिरि कऽ बचनू के दिस तकलनि, परन्तु एहि बिहाड़ि मे बचनू कखन लंक लऽ कऽ पड़ेलाह तकर पता नहि। ओ प्रायसँ फिरि कऽ दलान पर चलि जइतथि, परञ्च एहि काल मे एक अद्भुत घटना घटि गेल। आंगन सँ और स्त्रीगण तऽ पड़ा गेली, परन्तु कर्णपुर वाली कनियाँ दही चूड़ा चिन्नी जलपान करैत छली से करिते रहली। पछुआड़ सँ सासु थपड़ी पाड़ि इशारा देमय लगलथिन। कोनियो घर सँ दुनू दियादनी चुटकी बजाबय लगलथिन। दुरखा सँ भटसिम्मर वाली कहलथिन, ऐं, अहाँके परा नहि होइए? पाहुन देखै छथि, केहन गब्बर छी। परन्तु कर्णपुर वाली किनको दिस कर्णपात नहि कयलनि। ओ निर्विकार भावसँ पाहुनकेँ सम्बोधित कऽ बजलीह, "चौधरी जी, ओना थकमकायल ठाढ़ किएक छी? आउ।" चौधरीजी स्तम्भित रहि गेलाह। मैथिलक आङनमे 18 वर्षक नवयौवना पुतोहुमे एतबा साहस भऽ सकैत छैक, ई कहियो कल्पना नहि आयल छलनि। आइ जीवनमे प्रथम बेर ई दृश्य देखि विस्मय-विमुग्ध भऽ गेलाह। युवती अपन जलखै समाप्त करैत कहलथिन, "अहाँकेँ बचनू किछु पहिनहि बजा अनलक। बेस, कोनो हर्ज नहि। अहाँ तावत बैसू, हम 5 मिनटमे सभटा ठीक कऽ दैत छी।" ई कहि युवती हुनका एक छोट चौकी पर बैसाय हाथ-मुँह धोबाक हेतु एक लोटा जल देलथिन और आसन लगा कऽ थारीमे भात साँटय लगलीह। चौधरी लाजे कठुआ कऽ मूड़ी नीचा कऽ लेलनि। एहन अभूतपूर्व दृश्य देखि कऽ स्त्रीगण दाँत तर जीभ काटय लगलीह। पंडिताइन तामसे भुत्त भऽ गेलीह। ओ बारंबार पछुआड़मे खखसय लगलीह। अभिप्राय ई जे हे ओ पाहुन, कनियाँ तँ सहजहि बतियाइ अछि, परन्तु अहाँ तँ सज्ञान छी। आबो जा कऽ कने काल बाहर बैसू गऽ। एम्हर सभ ठीक भऽ जायत तखन आयब। ई बतही कोना परसत, की देत, की नहि देत, तकर कोन ठेकान? परन्तु पंडिताइन खखसियाइते रहि गेलीह। एम्हर कर्णपुरवाली बेस सुभ्यस्त भऽ चौधरीजीक संग गप्प करैत हुनका भोजन कराबय लगलखिन। कोनिया घरमे दुनू दियादिनी फुसफुसाय लगलीह, "कुल-बोढ़नी नाश कऽ देलक। हम सभ भरि थारी भात जाँति कऽ परसितिऐक, से ई पाव भरि चाउरक भात देलकैए। बाप रे बाप, पाहुन मोनमे की कहैत हेथिन? देखथुन हे दीदी, तरकारी जे चीखि कऽ दैत छैक, हदकटी जी नहि सहैत छैक। हे देखथुन, सभ टा तरकारी एकहि तस्तरीमे परसि देलकैक। हमरा लोकनि 7 टा बाटी लगबितिऐक।" भटसिम्मरवाली कनफुसकीक स्वरमे बाजय लगलीह, "हे भगवान! नवेदक उत्सर्गक हेतु पात कहाँ पड़लनि? घृत फराक बाटीमे परसल जइतनि।" ताबत कर्णपुरवाली घी करकरा कऽ दालि-भातमे दऽ देलखिन। ओम्हर पछुआड़मे पंडिताइन पुतोहुकेँ गारि देबय लगलखिन, "माथ उघारने बैसल अइ। आब कनेक पाहुनकेँ जाय दहुन तखन तोहर दशा जे करैत छियौक से देखिहे।" कर्णपुरवाली 15 मिनटमे पाहुनकेँ खोआ-पिआ कऽ विदा कऽ देलखिन। पाहुनक बाहर होइते चारू साउस पुतोहु पर छुटलनि, परन्तु कर्णपुरवाली कोनो बातमे अपन गलती मानय लेल तैयार नहि छथि। तखन पंडिताइन खिसिया कऽ पीढ़ीसँ अपन कपार फोड़ि लेलनि। दियादिनी सभ हरद-चून लगाबय लगलखिन। बचनू कतय पतनुकान लेलक तकर ठेकान नहि। कनियाँ कलेजक पातसँ अपन स्वामीकेँ चिट्ठी लिखय लगलीह। केओ अन्नजल ग्रहण नहि केलक। पंडीजी संध्याकाल गाम अयलाह तँ पाहुन जलाशय दिस गेल छलाह। पंडीजी आङन आबि देखैत छथि तँ चारू कात सुन्न। पंडिताइनकेँ सोर कऽ पुछलथिन, "ऐ की बात छैक? ई कपार पर टोपर किएक लगौने छी?" पंडिताइन की पहिने तँ कंठे नहि फुटलनि, पश्चात् आँचरसँ नोर पोछैत बजलीह, "कर्मक बात! आइ एहि घरक मर्यादा नष्ट हेबाक छलैक से नष्ट भऽ गेल।" पंडीजी सशंकित चित्तसँ बजलाह, "से की?" ततः पर पंडिताइन कनैत-कनैत सभटा कथा आद्योपान्त कऽ सुनेलखिन। पंडीजी किछु काल धरि गुम्म रहलाह। तदनन्तर दीर्घ श्वास छोड़ैत बजलाह, "अनका बतहे हँसी, अपना बतहे कानी। एहि बतहीकेँ नैहर पठा देबाक चाही, नहि तँ समाजमे रहब कठिन भऽ जायत।" कंटिरबूक दोसर विवाह करौनाइ आवश्यक भऽ गेल। ताबत पाहुन पोखरि दिससँ आबि गेल छलाह। पंडीजी संकुचित होइत हुनका लग जा कऽ कहलखिन, "चौधरीजी, हमरा परोक्षमे तँ आइ अपनेकेँ बड्ड कष्ट भेल।" चौधरीजी बजलाह, "नहि कष्ट किएक हैत?" पंडीजी किछु अप्रतिभ होइत कहलखिन, "हमरा घरमे एकटा कनियाँ छथि से किछु झनकाहि जकाँ छथि। ओहि बताहिसँ यदि किछु अनट-बिलट भेल हो तँ प्रकाश नहि कयल जाय।" चौधरीजी नाकपुरामे नसि लैत गम्भीर भावसँ बजलाह, "हमरा तँ एहि घरमे सभसँ बेसी समर्थ वैह बूझि पड़ैत छथि। बूझि पड़ल जेना अपने कन्या होथि। यैह चाही। आइ हमरो आँखि फूजि गेल। यदि प्रत्येक घरमे एहने तेजस्विनी बेटी-पुतोहु बहरायत तँ फेर मिथिलाकेँ शिथिला के कहि सकैत अछि?" पंडीजी मुँह बौने अवाक् रहि गेलाह।